नमस्कार साथी सब, अपने सबके बीचमे एगो बहुत दुखद घटना लेके आयल छी। और वीडियो बनबैके मन तऽ नहि करै छलै, लेकिन तैयो बनाबै छी। जते सोशल मीडिया यूजर सब छी तकरा सबके लागि, ओहि जानकारीके लागि। अंशा सदा जे छल अविनाश झा उर्फ कलकतिया वालीके घरवाली, ओकर गत रात मतलब सोमके रातिमे मंगलके भोरमे सबके मालूम भेलै कि मरि गेलै, से बात कहिके। एगो इंटरव्यूमे अविनाश झा खुद अपने मुँहसँ बोल रहल है कि कुछ दिन पहिले एकर दिमागके हालत कम पागल जकाँ छलै, कि मतलब अपने आपमे बड़बड़ाइ छलै, केस उस नोचै छलै, केकरो मारि देबै तेहन टाइपके, मतलब ओ अथीमे इंटरव्यूमे कहलकै। लेकिन ओहि इंटरव्यू हम सुनलाके बाद हमरा बुझाइए कि ओ किछु बना उनाके बाजि रहल है, मंत कहंत कहानी बनाके बाजि रहल है। तऽ ओहिसँ हमरा केना दून बुझाइ कि मतलब झूठ बाजि रहल है या केना बाजि रहल है, बनाके बाजि रहल है। आओर लाशके तऽ पोस्टमार्टमके लागि लऽ गेलै, आओर पोस्टमार्टमके लागि लऽ गेलै। एकर पासमे रिपोर्ट अयलाके बाद आओर की प्रक्रिया हइ, ओ बात अगर सही हइ तऽ सही हइ, अगर झूठ निकललै तऽ जे एहिमे हइ जुड़ल हइ, से घटनासँ जुड़ल, ओकरा कड़ा भन्दा कड़ा सजाय मिलल जाय। बस बहुत दुख लागल कि 6 महीना शादीके भेल छलै कयला, आओर 6 महीनाके बाद एना भऽ गेलै। बहुत दुख लागल, बढ़िआँ बात नहि हइ। आओर फाँसी लागल छलै ताहि अवस्थामे, ओ वीडियोबो देखलियै, ओ फोटोबो देखलियै, फाँसी लागल हइ जे लोकेशनपर एकरा सब शूट होइत होइए। लेकिन एना नहि होइके चाही। अन्तर्जातीय बियाह शादी छलै एकरा सबके। अगर एहिमे घटनामे कोइ शामिल हइ तऽ ओकरा कड़ा भन्दा कड़ा सजाय मिलैके चाही। हस ल, धन्यवाद।